सम्पूर्ण भारतवासीके जानकी नवमीके हार्दिक शुभकामना। जेना हमर जानकी अमर भऽ गेली रामसँ, तहिना हमरा सबके किछु शिक्षा जानकीसँ लेबाक चाही, क्योंकि किएकि हमसब मिथिलावासी छी, ताहि दुआरे। तऽ एकटा छोट सनक हमर आलेख सुनल जाउ। आइ सम्पूर्ण मिथिलामे उत्सव मनाओल जा रहल छल। आइ सम्पूर्ण मिथिलामे उत्सव मनाओल जा रहल छल। वर्षा भऽ रहल छल, आब कोठी बखारी भरि जायत। वर्षा भऽ रहल छल, आब कोठी बखारी भरि जायत। ई वर्षा ओहिना नहि भेल, ई वर्षा ओहिना नहि भेल। राजा जनक जी हर जोतलनि। जखन राजा जनक जी हर जोतलनि तऽ इन्द्रदेव प्रसन्न भेलाह आ ओ इन्द्रदेव तखन प्रसन्न भऽ कऽ वर्षा देलखिन। आओर ओतबे नहि भेल, जखन जनक जी खेत जोतलनि, धरती माता उपहार स्वरूप, खेत जखन जनक जी जोतलनि तऽ उपहार स्वरूप हुनका एकटा तमघैल देलखिन। धरती माता हुनका एकटा तमघैल देलखिन, राजा जनक देल। ओ तमघैलमे एकटा अति सुन्दर बालिका कोमलाङ्गी निकलली। एकटा अति सुन्दर बालिका धिया कोमलाङ्गी निकलली। चूँकि ओ हरक अग्रभागसँ अयली, ओहि भागके सीत कहल जाइत छै, तैँ हुनकर नाम सीता राखल गेल। सीता संस्कारी, सुन्दर आचरणसँ परिपूर्ण छलीह। हुनक अनेको नामसँ हमरा लोकनि जनैत छी, जेनाकि मैथिली, जानकी, भूमिजा, वैदेही, जनक तनया, जनक नन्दिनी आदि। अनेको नाम हुनकर हमसभ देने छियनि। ओ धरासँ अवतरित भेलीह। सृष्टिक संरक्षण हेतु श्रीराम अग्रसर शून्य छलाह, असगर शून्य छलाह। सृष्टिक संरक्षण हेतु श्रीराम असगर शून्य छलाह। बिनु सीता कार्य पूर्ण नहि कऽ सकैत छलाह आ रावणके उद्धार हुनकहि द्वारा हेबाक छल। रावणके उद्धार हुनकहि द्वारा, सीतेके द्वारा हेबाक छल। ओ रानी बनली अयोध्याके, मुदा ओ कहियो रानी बनि नहि रहली। एक तऽ ओ राजकुमारी छली, दोसर मतलब मिथिलाके राजकुमारी, दोसर अयोध्याके रानी बनली। कहाँ मिथिला, कहाँ यू पी अयोध्या। हुनका बियाह भेलनि, नहि रहली आ ओ कहियो रानी बनि कऽ नहि रहली। अपन कर्तव्य पूर्ण करबा लेल ओ राम सङ्ग वन जाय हेतु ओ आयल छलीह एहि संसारमे। अपन कर्तव्य पूरा कए ओ से करय लेल ओ सब किछु कयलनि। ओ हुनकासँ हमरा सबके सीख लेबाक चाही जे ओ केना सहन शक्ति रखलनि। एकटा ओ राजकुमारी छली, केना पोसल गेली, तकर बाद ओ रानी राजाके, मतलब राजाके पुतोहु बनिके अयली, राजकुमारके रानी बनिके अयली, मतलब ओहि घरके रानी बनयवाली छलियै ओ। आ ओ तखन ओ ओहिमे से ओ केना ओ समावेश कयलनि आ राम सङ्गे ओ बिना कोनो संकोचके अपन राम सङ्गे ओ 14 साल वन वन भटकली। आओर आइ काल्हिके हमरा लोकनि जे नवतुरिया सब छी, औगता जाइ छी, औगता कऽ आ तुरत एकदमसँ अपसियाँत भऽ जाइ छी। तऽ अपसियाँत भऽ कऽ तऽ ई नहि हमरा ओ नहि भेल तऽ ओ नहि भेल, तऽ हमरा लोकनि तरह तरहके पुरुषके फरमाइश करै छी। ओकरापर एतेक बेसी प्रेशर दै छियै, बहुत प्रेशर दैत दैत पुरुषसभ एकदम तबाह भऽ जाइ छथि। ताहि दुआरे सीतासँ सीख ली आओर हुनकेसँ से सभटा हमरा लोकनि अनुकरण करी, किएकि हमसभ मिथिलाञ्चलके छी तऽ हमरा सभके सीताके अनुकरण करयके चाही, सहन शक्ति रखयके चाही, हर समय तैयार रहबाक चाही, कदमसँ कदम मिला कऽ चलय लए, डेगसँ डेग मिला कऽ चलबाक चाही। विशेष नहि किछु। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।